दुनू आदमी भागि चलै छी आ कतहु मन्दिरमे जाके बियाह कऽ लेब आ बियाह कऽ कऽ ओनहिए कतहु ट्रेन पकड़ि कऽ निकलि जायब की। हँ। ठीक है, चलू चलू। बदलि गेल हँ, पप्पा नहि कहै छै लोक पढ़ाइ लिखाइ बढ़िआँ होइ छै आ कह ई तऽ की भेल भनर भनर पहिल- केने छी? पहिलके जमाना रहै। कथी फेकनाके बेटी सेहो तोरा चलि गेलै है भाइके रातिमे, बुझलिही? आधा आधा रातिमे कहै छियौ, ओहिमे जे छै से किछु गहनो जेवर लऽ कऽ भागि गेलै। आब ओ छौड़ा जे छै एकर सब किछु लूटि लेतै। कहिया के गप छी? गई गप छियै कौलके गई। हँ, केओ कहैत रहए हमरा। 4 दिन 5 दिन पहिले तऽ हल्ला भेल रहै कहिया के बाद छौड़ा जे मस्ताना छी ओकर बहिन भाई के। अरे देख, तू कहै छी मुसदंडा के, हम कहै तऽ छी मतारी के जते चकरा चली के के रही बेटी। हंसुली तसुली कथी कथी छै देख सब लऽ के चलि गेल छै। अनर्थ वाला गप छै, एनामे तऽ सतर्क रहऽ पड़तै। ई तऽ सब काज राज छोड़ि कऽ नजरि पर राखऽ पड़तौ बेटी के, आ से जे नहि करबिही तऽ हमरा तोरा तऽ समय बर्दाश्त कते हेतौ? खराब भऽ गेल छै। बुढ़बा खा के भौजाई सेहो भागि गेली रे। तऽ कायद छौ जे हम ई जगह आ ई जे छै से सबटा छोड़ि कऽ कतहु दोसर ठाम जे छै हम करबै। अगर एना एकरा सङ्गे भेलै तऽ हम तऽ मरि जायब। सोचही तू। समय बहुत खराब भऽ गेल छै। सुनू ने, ऐसे नीक छै कि सब हल्ला फसाद से नीक छै कि कतहु घर पर नीक देखबै, बेटीके बियाह करबै, बादमे दिक्कत। की कहै छै, कनि कमो सुन्दर हेतै, खाली कमौआ हेबाक चाही, जेकरा दिक्कत नहि होइ खान पीन। कहलियौ कि खा ले ने बाबू, खा ले, परस दिया। परसिहे परसिहे, कनि अस्थिर हुअ दे, कनि अस्थिर हुअ दे। कहलियौ कि गाँव घरमे दोसरे हवा बहल छै। बुढ़ा खा के भौजाई भागल छलैया से तऽ 1.5 महीना भेलै। करिया कबाल छौड़ा मोस डंडा के बहिन भागि गेलै से हल्ला छिटते छलैया। काल्हि की दुनी फेकना के बहिन भागि गेलै। फेकना के बेटी। बेटी भागि गेलै। तऽ तू कथी ले बाबू माथा पर हाथ दऽ कऽ टेंशन लऽ कऽ आ पड़ल? जे ओकर ए, अहू से खराब बात किछो होइ छै? जे केना लोक ओकर टेंशन कोनो लेतै? उमर छलैया हँ? 15-16 साल के। सब जे भगे भगी करतै तऽ कतऽ रहबही? तोरो तऽ केओ संगी साथी हेतौ, तऽ केना हम सब ई चिंता नहि करबै? बाबू, ई सब चिंता तू नहि कर। हौ, हम कोनो एहन घर के नहि छियै, एहन ओहन घर के। कहै समझ मे तऽ गेलहो? लगै छौ। कहै मे की लागै? लेकिन एना नहि होइ छै। मैं तू तऽ आइ तक सुनली हन हमरा बारे मे? नहि सुनलियै, लेकिन हम से सुनू तऽ नहि हमहूँ चाहै। नहि सुनलियौ। जाहि दिना बियाह करे के मन हेतै तहि दिन खोलि कऽ कहबै जे हमरा बाबू बियाह करि दे। तें ओहन करम नहि, ओहन कुकुर हम नहि हँ तऽ करे लए ठकरबा जाइ छी। सभक चालि चुलमे नहि पढ़िहे न, ठकनी संगे ठीके ककरो कहै संगे छौ रहिहे। बौआ गे। हे, ई सब चालि जे खराब होइ छै ने तऽ बड़ा बदनामी होइ छै। बियाह दान नहि होइ छै, बियाहो दान भऽ जाइ छै या घरवला के मालूम पड़ै छै, छोड़ि दै छै। तऽ तोरा दुनू प्राणी के कहै के की मतलब छौ कि जे हम ओहने छी? कहऽ के- ठकने के बेटी हमहूँ छियै। ई नहि अपने तमसा। पर राखि लै छै। जे कहबै से अपने पर राखि अरे लै छै। बाढ़ि आबै से पहिने लोक देखतै ने जे जब पानि कते कते थाली ऊपर धरऽ जाइ के छै। जा। नहि, नहि, बाढ़ि आबै से पहिले तू छत पीट लिहऽ। कहऽ के मतलब बाबू के कि समय बेरा खराब छी, बुझले? हँ। आब तू कतौ निकलबही तऽ सबके नजर तोरे पर रहतौ। किछु करही नहि करही, उधबा उठाइए नहि। उठबा दै, दोसर के की लागै छै? अनकरा घर के चूल्हा चौकी निहारे मे बड़ मजा आबै छै ओहिमे। तऽ तू सब विश्वास कऽ लिह, कोइ तो कहले विश्वास कऽ लिह। कतऽ केओ जाइ किया छी? कहि देतै? ओनाही विश्वासो भए जाइ छै। सतर्क करै छियौ, ठेस लगै से पहिने सवारै अपना छी। घर में बातचीत करै छी। हँ। जेहन गाँव घर में एहन हो रहल छै, सचेत रहऽ में की जाइ छै? हँ, ले, कतऽ जाइ छै? बुझै छियै, हमरा जे तू कहली ने हँ। सब बुझै छी। आइ तक एहन कोइ एलो क्लेम करै लए? कोइ एला ने हमरा तऽ किछु कहै लए? गाँवमे कोइ कहलकै तोहर बेटी? आइबे जेतै तऽ बचतै की? तऽ हम करबे नहि करबै तऽ तोरा कहतौ की? ले, कतऽ जाइ छै? कतऽ जाइ छी? तू सब तऽ ओहिना टेंशन दऽ दै छी। कतऽ जाइ छी, जाइ छी। अच्छा, तमसाय के नहि छै, पर नीक सतर्क गप रहिए। कहै छियै। अरे नहि। किताब लऽ कऽ कनि। केओ हमरा उचकगिरी कोचिंग करतै, जाइके। केओ उचक्की बनतै, तोरा संगे बनिहे ने, ओकर नहि संगे छोड़ि बाबू दिहे। हमरा केकरो संगे संगी हँ। साथी नहि छै, हम ओहन नहि छियै। जो जल्दी आ। संगी साथी आ ई बढ़िआँ घुमना संगी घुमना साथी बंद संगे कर। रह। आ ये गाँव में तऽ चाय चाय भेल होतै पूरा। जे करै छै। चलू, खाना निकालू। घर से आगि लगै छै, देखै गो घर जरै लोग छै। अपन माथे देखै छै, सभक घर दोसर के जरै गाँव छै। देखऽ। यौ। हँ हँ, कहू भाभी, गोर लागै छी। खुश रहू, ठीक छी? बड़ नीक, हँ। यौ, बहिन जे भागि गेल से पता लागल कि नहि लागल, से कहू पहिले। ये कोशिश में तऽ छेबे छै, अहाँ जरले पर नीमक छीट दै छी, हम आर तऽ अपने परेशान छी। ताहिमे जरल के नीमक की छीट देलहुँ? बहिन छला, भागि गेल तऽ पुछली तऽ खराब केली कते से कहू बढ़िया पहिले। पढ़ाबै लिखाबै छलियै, उ जे भागलै गुस्सा आबि जाइ है। पता तऽ करिए रहल छै, जहाँ मिलतै तहे ओकरा पीट पाटि के सोच कऽ देबै। ओ तऽ बातोचीत नहि भऽ रहल है वएह कहाँ? ने। अइयो तऽ अइयो गेल आब रहै, गेल है, सुनू। बाबुओ गेल है खोजै लए। गेलै हन अहाँ सबके कमीसँ, बुझलियै? नहि तऽ देखियौ, बेटा रहै छै बापक शासनमे, बेटी रहै छै मायके शासनमे। ओकरा दाइ कथी शासन कमी कऽ कऽ ओकरा? रखतियै। हमेशा जब भी कहे वहाँ जाइ छी, ई पढ़ब उ पढ़ब, पढ़ाबै लिखाबै छलै तऽ हमर की कमी है? आ देखियौ, गाँव घरके संस्कार केहन? एक तऽ संस्कारहीने छै गामके, से कहू पहिले। आ लेकिन ई जे भागल है तऽ कतेक हीन भेलै ना कुल खानदान पर सबटा पड़ै छै एना मे बार कुमार ढाठै छै मुंह उठा के नहीं चलै छी हम केना चलब अखन तऽ लोक अहाँके जहाँ दोस्त तऽ इएह बात हरदम खोद बेद होइत हेतै नीक चीज के चर्चा गाँवमे नहि होइ छै लेकिन खराब चीज के चर्चा ज्यादा होइ छै छोड़ू सब चर्चा नहि करू खोजै छियै देखियौ आब केना की होइ ठीक छै हमहूँ कनि जाइ छी हमरा अङ्गनामे काज बोले हमरा डरो होइत रहै कि कहीं देख लेतै पकड़ा जेबै तऽ फेर की करतै नहि करतै की आबि सोचैत गेलियै की सोचैत रहियै अरे सोचैत कुछ नहि रहै छै देखै छियै उधर कते हल्ला करे जाइ जाइ है तैं तऽ डर हमरा होइत रहै जे कहीं कोइ देख लेतै तऽ फेर की कहतै ने हल्ला की होइ छै ने एगो राति फेर छोड़ी भागि गेलै हन अच्छा हँ ओहिके हल्ला भऽ रहल है हँ ओहे के पूरा गाँव एखन गुलगुल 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 भऽ रहल छै सुनू ने खास कऽ के हमहूँ अहाँसँ एहि दुआरे भेँट करै हँ कि आखिर छुप छुप के हमसब कब तक भेंट करते रहबै अच्छा तऽ अहाँके कहैके मतलब की यऽ कहैके मतलब ई है कि चलो दुनू आदमी भागि के मंदिर में शादी कऽ लब आ कहीं दूर निकलि जाओ देखियौ भागि कऽ तऽ एहि जन्म की अगिलो जन्म तक हम शादी नहि करि सकै छी यो भागि कऽ शादी ओ इंसान करै छै जकरा पास जिगर नहि होइ छै आओर हमरा पास ने ओ जिगर छै अगर हम शादी करबै ने प्रेमो विवाह करबै ने तऽ साजि बाजि कऽ बरातीके साथ आजा बाजाके साथ आओर समाजमे करबै ताकि हमरा माय बापके पगड़ी ऊँचा रहै आओर हमर प्यार भी बरकरार रहै भगलासँ की होइ छै अहाँके पता यऽ ने कते समस्याके सामना करऽ पड़ै छै आँय अरे कोनो समस्या नहि एतै अच्छा बस यहाँ से जब निकलि जेबै ने गाँव से बस सब टेंशन खत्म भऽ जेतै अच्छा ओ सब छोड़ू भागा भागीके बात छोड़ू अहाँ आ चलू कुछ रोमांटिक भऽ जाइके चाही जाउ जहिया भागबै तहिया बुझल जेतै भागबै नहि देखियौ हमरा छुप छुप के मिलै से अच्छा है कि हम चाहै छी कि दुनू आदमी हमेशा हमेशा के लिए एक भऽ जेतै हम ओहुना एक हेबै हम दू नहि हेबै अगर अहाँके साथ हमर माय बाप शादी नहि केलकै ने तऽ हम जिन्दगी भरि कुमारी बैठल रहबै लेकिन हम ककरो आओरके नहि भऽ सकै छी हम अहाँके वादा केने छी ने आओर ई वादा निभायब वादा निभे ना साथ जिएंगे साथ मरेंगे साथ जिएंगे साथ मरेंगे होंगे ना कभी एक दूजे से जुदा कह दो ये जमाने से ओ सनम कह दो ये जमाने से ओ सनम सही कहलियै जमाना से तऽ हम तखन कहबै जखन अहाँ बारात लऽ कऽ अयबै सच में हमरा डोलीमे बैठा कऽ अपन दुल्हन बना कऽ लऽ जेबै एक्सेप्ट करत ना अहाँके माय बाप हम अहाँके की कहली जब बनबै तऽ अहीँके घरवाली बनबै वरना कुमारी पड़ल रहबै अच्छा चलू अहाँ लेकिन पर भाइके बियाह नहि करबै अच्छा ठीक है अहाँ जे कहबै ने से हम करबै अहाँके खुशीमे हमर खुशी है सुनू ने आइ हमर पापा की कहै छलै पता यऽ की जे तू अगर एहन काम कतहु करबही ने तऽ बड़ मारि मारबो ई करबो करबो एते दिनसँ अपना सबके मिलै छी लेकिन अखन तक हमरा माय बापके भनक तक नहि लागल आओर हम चाहै छियै जे अहिना अपना दुनूके प्यार चपल रहै दबल रहै ककरो नजरमे नहि आबै हँ हमरा जल्दी आ जाय दिअ ठीक है जाओ हमर बाबू घरे पर छै फेर समय से फिर काल्हि खुना चलि जरूर जरूर ठीक है बाय बाय तोरी भला की सब जाइ छै तऽ कोनो समये नहि रहै छै कखनो कतहु चलि देलक किछु कए देलक गाँवमे तऽ और ये रहऽके रहै मोन लए नहि करै छै कखन एलियै अहाँ अरे हम अखन से छियै एगो तऽ हल्ला गुल्ला होइ छलियै ओतऽ छलियै हम की कहू गाँवमे कथी- तऽ आब कथी रहऽके हल्ला मोन गुल्ला नहि होइत करै छी कथीके हल्ला गुल्ला एक तऽ गाँवमे चाँइ चाँइ पहिने से छिते छलैया बुढ़बा खाके भौजाइके भगलैया देखियौ बीसो अथी डेढ़ो महीना नहि भेलैया आ भाग गेलै बहिनिया रे भागैके कोनो पाबनि आबि गेलै हँ गाँवमे की आँय ई आइ फल्लाँके सुनलियै काल्हि फल्लाँके सुनलियै ई तऽ बुझाइए जे बाढ़िओसँ बेसी तेज छै ई भागनाइ मने भागऽ लगै छै तऽ सब भागिते रहि जाइ छै की जाने गेलियै हमर तऽ जीव कपैया हम की करियै से नहि जान आ छौड़ी कतहु घूमै फिरै लए निकलै छी तऽ हमर करेजा डोलैत रहैया वएह तऽ बुझेलियै बुझलही ने समय बेरा बड खराब हो गेल सुनू ने हँ। अहाँ अपने सकार के खा लिअ हम अबै छी कनि अबै छी टोलेमे छी जो तहन जहन एहन विपरीत छै लेकिन सबटा तऽ माथा काकी खराब खा ले। करै बला बात छै जहाँ भागऽ लगै छै तऽ सब भागिते रहि जाइ छै गाँवे सुन भऽ जेतै हौ बाबू ए बुढ़बा सुन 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 की भेलै बाप रे तऽ गाँव में पूरा हल्ला है तोरा नहीं कुछ बात तोर बहिन भाग गेलो सुनली सर सबको एकटा बात पूछे छी हमरा एना टेंशन में हमर माथा खराब है काले से साला सब जगह एकदम हल्ला भए गेल छै अरे गेल छै भाग नानी के घरे तऽ सब नहि। हल्ला करे छै गेल छै भाग गेल भागु नहि गेल नानी घरे गेल छै 20-25 दिन भागला भेलो तोरा भौजाई के। अरे भौजा तऽ भाग गेलै, हमर बहिन थोड़े भाग गेलै, नानी घर गेल छै, ओकरे आने ला जाइ छी हम। तऽ नानी घर गेलै तऽ पता नहि रहतै, फोन केलखुन तऽ कहाँ दिन भागल हो। तऽ अपना अपना काज कर, जे देखै छै सब खाली कहै छै कि पहिले हमरा बहिन भाग गेलै, भौजी भाग गेलै। गेलै, ओहि दुआरे कि तोहर दर्द नहि देखल गेल। जाइ छियै, देखै छियै छोड़ा कतऽ गेलै नहि गेलै। कहलियै हम रौ नाश्ता कऽ ले तब जइहें। अहीं ओतऽ जाइ छलियै? हमरा ओतऽ? हँ। किया जाइ छलखिन हमरा ओतऽ से कहत? अहिना किछु किछु गप करऽ के छलैया। बहुत दिन पर हमरा घर के नाम मिललै तऽ से पहिले कतऽ जेबो नहि करै छै। ना, टाइमे नहि भेटै छै तऽ की करी। ओ तऽ ठीक छथिन ने? हँ, ठीके छी हम। आओर तऽ सब ठीके बताबू। छी, समय बेरा ठीक रहितियै तऽ ने। हँ, तऽ आओर सब बताबत ने। कहलियै कि जे गाँव घरके माहौल तऽ अहाँ बुझिते छी। की कहियन, गाँव घर के माहौल तऽ देखते छियै की अथी भऽ गेल। देखै छियनि करिकबा के बहिन भागि गेलै। भौजाइ गेले छलैया, बहिन आँय? चलि गेलै। से पहिले कहू से आब जकरा कोखमे जाइ जन्म रहै छै ओकर जीव तऽ अहिना कपैत रहै छै। ओ की तऽ बुझिते हेबे छी। करै छै। हँ। कहलियै कि जे की कहै छथिन? ई सब देखने समय बेरा देखने हम सोचै छी कि एहि साल कर्जो उर्जो लेके महाजनो कऽ के कहुना कऽ के बेटीके निमाह लेती, तऽ लड़का एकटा नीक खोजती, कियाकि बियाह शादी बेरी बेरी तऽ होइ नहि छै की। नहि, बेरी बेरी नहि, सिन्दूर तऽ एक बेर हँ। आदमी के पड़ै छै। तऽ वएह लड़का एकटा नीक होतै तऽ देखबै। ओ लड़का। हँ, इएह काज लए अहाँके घर जाइ छलै। इएह काज हँ। लए तऽ देखथुन, दालि भात के तऽ नहि अथी छियै जे तुरते भऽ जाइ छै, बुझलखिन? हँ, आब दू चारि दिन, नजर पर 10 दिन टाइम नजर पर लगतै। देलखिन हँ, देखै छियै जे कतहु की केना छै नहि छै, से तहन बतेबन, से कहत पहिले। ठीक छै, तऽ कहब। लेकिन रुकत ने। हँ, की कहै छै, छै एगो, बुझलखिन? हँ। हँ, लड़का जे छै से टीचर छै। मास्टर छै? हँ। ई तऽ बहुते पाइ बड्ड कमाइ छै, सुनत ने, बड्ड कमाइ छै, लेतै नहि कुछो। हँ। बुझलखिन? आ हिनको शनिचरी तऽ देखै सुनैमे नीके छनि। हँ। से अब कहब। आब न हुर के पड़ी छी तऽ खराबो नहि छै की? खराबो नहि छै, बेटी छियै तऽ हम किया कहियै जे अथी हँ, छै। जे रहबाक चाही तेहन छै। जेहने हिनकर बेटी तेहने हमर बेटी। हँ, बेटिए भेलै ने। बेटिए से कहब भेलै, हँ। पहिले, नहि आ देखथुन जे ई मतलब छै, बापो जे छै से बापो ओकर जॉबमे छै, बुझलखिन? घर द्वार जमीन जथा। लड़को मास्टर छै। हँ, काल्हि भने कोनो चीज भऽ जाइ छै आदमी के तऽ जमीन जथा रहै तऽ छै, पाइ दिन कौड़ी गुजर बेसी काटि लै मांगतै छै। ने। नहि मांगतन, दिन गुजर लोग देखथुन, आइ हमरे एहन दिन भगवान कऽ देलक तऽ किछु छलै तब ने गुजारा करै छियै समाजमे रहि कऽ। हँ। से पहिले कहू, आ जहन नहि रहितै तऽ हम रहितियै? आँय? नहि, नहि। कथी रहितियै? आ भीखो मांगे के नौबत हमरा रहतियै, मतलब भीखो नहि कोइ देतियै लऽ कऽ। तऽ कहू ने कते लेतै देतै से। देखथुन, पैसा कौड़ी किछु नहि लेतनि, बापो जॉबमे छै, अपनो जॉबमे छै। आ लेकिन जे लड़का जे छै ने, से लड़का जे छै से ओकर शादी भेल छलै, बुझलखिन? शादी भेल छै? हँ, शादी भेलै आ 6 महीना ने बियाहके भेलै, छुट्टम छुट्टा दुनूके भऽ गेलै, बुझलखिन? आब कनिया लड़की सब आइ काल्हि केहन होइ छै से नहि देखै छथिन। मतलब दूती लड़का अहाँ हमरा बतबै छी? जा तऽ 6 महीना बियाह के भेलै, बेसी दिन बियाह 6 महीना की 6 घंटा पहिले जे बियाह भेल रहै छै तकरो द्वितीय कहै छी छोरा छोरी भऽ जाइ अरे तऽ छै। कहै के लेल दोती भेल, लेकिन तोरा बेटी के बड सुख हेतौ नहि घर में, बुझलखिन? ना चाहिए अंशु आँय? माथ पे कलंक दूती के नेने घूमैत रहतै। तऽ कलंक के की भेलै? बेटी के कतौ सुख हुए नहि तऽ कहै ओहिठिन कऽ दियै लऽ कऽ। तऽ एतबे रहे अहाँके बुद्धि, नहि एतबे बुद्धि रहे तऽ अपना बेटी के किया निकाल लेली जे भागि गेल? अपना बेटी के किया निकाल लेली ओहि दूती से जे भागि गेल? हमर बेटी नहि भागल है। नहि भागल। उबा के उबा नहि उठाल करो, से कह दै छियन, बुझलखिन? दोसर के बेटी के दूती से कर रहे, दूगो बच्चा जवान से बियाह कर। स्थिति छै तऽ हमरो स्थिति। हम लड़का देखाबे लगलियै, लड़का के बाप देखाबे लागल। अपना बेटी ला सोच नहि कर, तऽ हमर बेटी भागतन की करतन नहि करतन। हँ, हमर तऽ भागतै भागतै नहि भागतै से नहि जानै छी, तोहर तऽ भागि गेल। कहला से नहि भऽ जाय, भागि गेल चमकै छथि कहाँ जेहने अपने तेहने सबके बुझल। बाबू। हँ। आ माय कतऽ गेल? अरे माय तऽ गेलो तोरे दुआरे बरके ठीक करे, लड़का ठीक करे। एखन की होइ छै गाँवमे से तऽ बुझिए गेलै भी आब। तोरा दुनू के ना बुझाइ छै कि जे जेना बेटी जान पर पड़ल छौ, ओहिना दुनू हरदम अगर- गाम में होइ छै, हो हम नहि ने करै छियै। ताहिसँ नहि होइ छै से हम जी पायब, ओ तऽ करैए पड़तौ। हो तऽ हम नहि ने कलंकित छियै? से तोरा नहि हम ने कलंक कहै लगा छियौ देलियै। लेकिन सब बात लोक परिवारमे की बतियेतै कि नहि भेलै? बतियेतै? कथी लागी मुँह मुँह केने गे, तू कतऽ गेल रही? गेल छलियै या जब तोरा खटपट भऽ गेल, गेल छलियै तऽ लड़के के बात करऽ लए, लेकिन बाप रे, दू ती लड़का, हँ, बाप ओकर सर्विस करै छै। हम कहलियै अपन बेटी भागि गेल हौ। तऽ ओकरे से कऽ देने रहिते भागऽ के नौबते नहि अइतियो। ई बुझलकै नहि जे ओते मरल टूटल छियै। आ जबकि कहि देलियै कि हम पाइ कौड़ी गिनै ला तैयार छी, नीक लड़का। एगो बेटी छी, की एकरा में कमी छै? लांगड़ नहि छै। माथ पर जे लऽ लै छी सजमनि कदीमा जकाँ बैगन जकाँ आ लऽ ले लऽ ले बेटी के हमरा बियाह कऽ दे, कऽ दे, कऽ दे। हाँ, बेटी वाला से के कहै छौ। बेटी वाला के ई दिन देखऽ पड़ै छै, एहिले टूब टूब नहि बाजल ओ चीज तहन नहि तभी तऽ बाबू के बुझबही। मुँह सोच कऽ देबौ। जखन अहिना बुझलै? बेटी हेतै हेबे तऽ हेतौ हमर ने सबके तोरा, बियाहे हमरा तहन सबके नहि भेल। तहन बुझबही। केहन बर रहे केहन घर रहे सब बुझलही नहि रहे हमरा सबके। हाँ हम एक साल नहि कहै छी, अखन हम पढ़बै लिखबै, हम अखन बियाह नहि हाँ राधे मजिस्ट्रेट नहि, नहीं नहि। बना के छी हम सब बनही के जे छौ ने करै तऽ छी, सासुर जाइए भानसा करै भात छी करिए ताहि नीक पर जकाँ पढ़िए लिखे मजिस्ट्रेट की कलेक्टर बुझली बनिहे। ने? अच्छा ई कह समय बियाह देखने केला के हमरा बाद- डर नहि, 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 ई कह ने बियाह केला के बाद माने लोक नहि भागै छै। बियाह भऽ जेतौ ने। कका के जे भौजाइ भागि गेलै 5 गो धिया पुता के छोड़ि कऽ, आँ? भागे वाला कखनो भागे छै आ जे नहि भागे वाला रहै छै ने ओ कुमारो रहै छै तऽ नहि भागे छै, अस्थिर भऽ कऽ रहै छै। कुमारो मतलब तू नहि। बाप के पगड़ी खसाबी चाहै छही? हम केना तऽ खसब? कह के खसाबी ना, कही बाप माथ पर मुतबाउ, माथ के पगड़ी खसाबाउ, छोड़ा लेके जाब कही। हम चोरा कथी के की कहै छै? जो जे कही ना। दुनू प्राणी के कर। जे हम सब करियो से अपन मन के तोर ठानि ले सब रंगत और करैये बुझै छियौ पड़तौ। धोछिया हम, बात सब बुझले? रंगत। हाँ। रात के नींद नहीं पड़ैया जहिया से गाँव में रहला। हमरा अपने जे छै जतऽ गेलहुँ ततऽ इएह चर्चा छै एखन, सौंसे एतबे गुलगुल चलै छै, एतबे गुलगुल चलै आ छै। कहि जाइ छियै ककरो अंगना घरे जाइके एखन समय नहि छी, सबतर गुलगुल गुलगुल एकबे बात होइ छै। नहि नहि, बुझा एकरा बढ़िआँ से बुझा। आब देखै छियौ, हमहूँ तऽ प्रयास करिते छी, तूहो करै छेँ भने। आब ई अहूँ सबसँ कतौ पहिने नहि इएह जाउ, जेकर जवान बेटी अपना घर में रहै छै ने, आ जबै हम हम मिला देबै तहू में अहाँके पेच लगा देते। अपन बेटी जुआन रखले छी घर में से नहि जानै छी बुढ़बा, आ दोसर के बेटी भाग गेलै तऽ चुटकी बजबै अबे छै। तऽ अपन दूरे पर रहू, गाय अपन गाभिन छी। बेटीके तऽ हम चिन्ता करब। हाँ, तऽ ताहि दूरे लेल पर जे रहू। करै खायत से करब ने। गाइयो गाभिन छी, समय पर रहना जरूरी छी। अच्छा ठीक छै। जाउ। ठीक छै, जो देखी, हम खेलहुँ खाना। हम की करू, हम जाइ छी बाड़ी में कनि देखै छी। साला जीना हराम कर देल छै, जखनी निकले छै सब तरफ आदमी एके बात बजै छै खाली। हाँ की कथी भेलै? बड़बड़ा जाइ छी? भेटल भौजी, भेटल बहिन, भेटल। भौजी तऽ गेलै तेल आने, बहिन गेल छै नानी घरे। ओ तेल आने लागल भौजी, 5टा धिया पुता लऽ कऽ उड़ारि गेल। आ तोर जे बेटी भाग गेलो जे मुंह कट काकल के तोरा भेटलो? ओ हमर बेटी नहि भगलै हन, हमर बेटी बहिन एठिन गेल। ना बहिन एते गेल छै से दुआरे पूरा सबके गाँव में हल्ला। अपना मुंह तऽ नहि देखै छै, हमर मुंह देखै छै। बहिन गेल जब तक काज करो। हाँ, हमर बहिन गेल छै नानी घरे गेल छै। बड़बड़ाइ गेल छै, जतऽ देखियौ साला सब एकेटा बात आ कोनो बात के कमी। अपना पहिले देखू, अपना भाव के देखना नहीं देखे। हाँ तो व्यक्ति कतऽ गेलै, मुंह में कच्ची कपूत के गेलो। तू अपन देखिए ना पहिले, अपन बेटी भाग गेलै तऽ नीक आ दोसर के गेलै तऽ हमर भौजी भाग गेल छै, हमर तऽ कहै छै गेलै जे चाहे। हाँ ठीक नानी, हमर बहिन नानी घर गेल छै। जब भी देखो खाली काय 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 सब रास्ता में। उखाड़ लेबो अखने हम। रे रे छड़ा कलुआ। हाँ, केम्हर चलल जाइ छै तम तमायल? नहि, ओनी जाइ छै कनि खेत देखे। कल एकटा बात कहियौ? हम्म। बुरा नहीं मानबे ना? नहि, की भेलै? कल बहिन जे उड़ारि गेलै से आलो कि नहि? ओहो, दिमाग में सठिया गेल, अब कहिया भागले कहिया नहि, आब ओ हमर तऽ भूलियो गेलियै। ओ तऽ मिलती तऽ काटि दितियै रहए। अहिना लोक कहै छै भागि जाइ छै तऽ अहिना कहै छै काटि दितियै, पका के खा जैतियै, दोसरा के दफना बहिन दितियै। उड़े तऽ बड़ा तोरा मन लगे। तोरो बेटी जवान है, रे तोर बेटी हमर- भागता तऽ पता चलता। हमर बेटी जेहन कले रहतियै ना तऽ जत्ता जैतियै धजिया ओतऽ से ओते खोज गुमान के नहि करऽ, आ केहन केहन के हम कुट्टी कुट्टी देखलियै। काट दितियै। बड उ कहै छलै हमर हमर- बेटी एहन कहिए नहि सकै छै। रे तोहर बहिन पहिने से गलत छल, ओतऽ ज्यादा हमरा उड़ारि बहिन के गेल। बारे में बोला ने, हमरा ओनाहिते गुस्सा चढ़ल है, मुड़ी लगे अरे देबा। कथी कहले बे? उड़ारि गेल ओतऽ कहै छियौ, नहि उड़ारि रहती तऽ तोरो की बेटी कहितियौ? बढ़ता तऽ देखिए हम तोरा हमर घर में बेटी ढोलक रे बजेबो। तोरा चाइन पर हक के चाइन पर मुद के रहतै हमर बेटी, अपन बहिन मन उड़ारि जे गेल लगे ओतऽ। दोसरा के अथी करे में। जल्दी एतै से ने, मोर इमरजेंसी में जल्दी नहि पूछै छै। हमर डर होइत रहैए ककरो नजर अगर पड़ि जेतै हमरा पर तऽ फेर जाकऽ शिकायत करि देतै घरे। केकरा देखै छियै एम्हर ओम्हर? सुनू ने, अहाँ हमरा कहै छलियै ने जे चलू दुनू आदमी भागि जाइ छी, ओ समय आबि गेल। हम तऽ सपना संजोगने रहियै आओर सोचने रहियै कि जे एहन कदम हम नहि उठेबै, लेकिन आब हम मजबूर भऽ गेली। हमरा गाँवमे रोज रोज यही घटना घटि रहल छै, ककरो बहू भागि रहल छै, ककरो बेटी भागि रहल छै, भागै छै कोइ आओर आ सबसँ कड़ा पहरा हमरा ऊपर भऽ रहल छै। आब तऽ जहाँ तक हमरा पर्दो पोस करै पर आफत भऽ गेलै, निकलैए नहि दैत रहै छै हमर माय बाप। समझि गेलियै? सुनू ने, अहाँके तऽ हम पहिलेसँ कहै छी, आइसँ नहि कतेक दिनसँ कहै छी कि भागि चलू, तऽ नहि, अहाँके सपना है जे बड़ा साइजके बियाह करब। अरे गाँव समाजके लोक कभी भी बड़ा साइजके बियाह नहि करै देत, एहि जन्ममे कि अगिलो जन्ममे नहि करै देत। सुनू ने, ओ समय आब आबि गेल, आब अहाँ देर नहि करू। अहाँ हमरा जतऽ लऽ जाय चाहै छी, हम अहाँ संगे खुश रहऽ चाहै छी। चलू चलू, दुनू आदमी भागि चलै छी आ कतहु मन्दिरमे जाके बियाह कऽ लेब आ बियाह कऽ कऽ ओनहिए कतहु ट्रेन पकड़िके निकलि जायब की? हँ ठीक है, चलू चलू।